पार्टनर। हाँ पार्टनर। छाला के जब तक नाछा नहीं कऽ लै छै तब तक मने नहीं लागै छै। ए हमरा तऽ अपने जे खाना तक नहि खेनाइ नीक लागै छै। हाँ यार की कहियो तोला, पाइयो कौली नहीं है जे गांजा आनतिए आ गांजा पीतिए। हाँ, इएह तऽ दिक्कत बात छै। साला के आब तऽ पढ़नाइ भऽ गेलो, साला के एते तक दिक्कत भऽ गेलो, एगो छिकले तो पर आफत भऽ गेलो। से तऽ सहिए में कहै छी पार्टनर। की कहै छै पार्टनर? किछु तऽ सोच ने। अरे की सोचिए? हाँ, की कयल जाय? कतऽ जेबही? ककरा से पैसा मांगे ला जेबही? भाई ककरो से पैसा मांगे ला जेबही हाँ। तऽ मारबे कर तो दू थोपी। हाँ, ककरो घर में सीन मार ले। घर में? हाँ। हे, हे की धग्गर के घर सब में। अरे घर में जे छेन मारबही। हाँ। तऽ भाई पकड़ा जेबही तऽ माइलो खेबही न खूबे। तऽ रोड पेड़ा कर किछु में किछु। लोद पेला? हाँ। ले बात न। हाँ, बात तऽ कहै छौ की? हाँ। भाई चल, ओ गाछी वाला जे लोद हो। हाँ, हाँ। ओते लहब अपना सब नुका के, आ ओतऽ जे कोई आदमी जेतै। हाँ, हाँ। तऽ ओकरा पाछा कऽ लेत कऽ लेत बुझलिही, आ कुछ अगर देखबै नजर पर तऽ छोड़ जे छिनबै आ लतो पतो लऽ के भाई। सही में कहै छी पार्टनर। आ कोन गाछी छै, कोन गाछी घुचबै चाल के कोनो पता ए, नहि। ताबे तऽ 9 2 11 भऽ जेतै। आ जरा के एगो कोनो मौगी के अगर पल्स जे हाथ लागि जेतौ, ए, तब तऽ ओहिमे माले तऽ माले माल माल भऽ जेबही। तब तऽ फेन बैस के देख जाता। ओ यार मजा आबि जेतै तब तऽ गांजा दालू ए, आ सब सिगरेट, चीज आनंद भाई, की मजा से छै, एकदम एकदम खुला के तोहर सोच ठीक है ना? हाँ, ई मस्त। चल, चल। ए दीदी, हाँ, अहाँ कनिया। कथी लाबे गेल छलियै बाजार? देखियौ कथी लाबे नहि गेल छलै, अहाँके भैंसुर ने हाँ। बाहर से 10,000 रुपैआ भेजलकै, बुझलियै? ओ। तऽ उएह छोड़ाबे ला गेल छलियै अपन बैंक। हाँ। ये कनिया, एगो की? बात कहै छी, गाछे गाछे चलू ने, एहि दऽ कऽ जायब तऽ लेट लागतै का। चलू, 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 हाँ। उएह बैंक गेल छलियै पैसा छोड़ाबे ला, बुझलियै? हाँ। बाप रे बाप, बैंक में जे भीड़, लाइन में लागल लागल ही लेट हो गेलै के हमरा, ओ। समझलियै? अच्छा। आ कनिया अहाँ कथी लाबे गेल छलियै? आ की कहू, हम ना गेल छलियै सोनरवा लंग, ठीक ना? हाँ। आ ओकरा से हमर भयानक बाताबाती भए गेलै ओत्ता। कैला बाताबाती कऽ लेलियै? देखियौ, हम देल छलियै पायल बनबै ला ओकरा, ठीक ना? हाँ। तऽ उ हमरा कहलकै कि एक भरी पायल के दाम भेलै 800 रुपैआ। हाँ। हाँ। आ उ टुनकी धरौना की कहलकै? कहल दाम बढ़ गेलै या 900 रुपैआ दू। आब ई कोनो बात भेलै? ओ आइ ओहि दिन कहलक 800 के भरी। हाँ। आ आइ कहलक 900 के भरी। 900 के भरी, कहू तऽ। देखी, आजकल आदमी बेईमानी शैतानी पर उतरि गेलै कनिया, बुझलियै? हम तऽ सोचलियै कि आइ हमरा लग पैसा छै, बनवा हाँ। लै छियै पायल, कहू रेट महंग होतै तऽ बाद में नहीं बना पेबै। आ उहे देखियौ के हमरा से गद्दारी करलकै या। तऽ ओहे ने कहै छै, आजकल बेईमानी शैतानी पर उतरि गेल है आदमी। पार्टनर। हाँ, पार्टनर। भाई कखन छै इंतजार कऽ लै छियै भाई, कोई आदमीए नहि। अखन तक नहि कोई गुजरलू पार्टनर। बुझी लो। आइ तऽ भाई की सिकरिए ठू पर आफत छू पार्टनर। सही बात कला, सही बात कला। गांजा के तो से पीबी पार्टनर। एकदम बात छै कला। मूड नहि बनै छै तऽ मोन नहि लागि रहल। चौकोना भेल रह न, देखी न कतौ देखैत रह न। ओ पीछे नहि आबि पाबै छै कोई आबि। ले दो। हाँ, दो। बे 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 मौगी आबो दूगो। ये। चश्मा वाली हो। हाँ, एगो हाँ। हैंग बेड लेने छै, एगो आ एगो झोला लेने हो। अखने दुनू के पालकल बे। दू हैंग बेड करिहे दू। हम झोला लो। एकदम छै बात कला, छै बात कला। तब कनी मजा आउत। अखने पाछे करबे। हाँ। धीरे धीरे उठ। आबो, आबो। ओरिया, ओरिया के। देखी दू अपना से आई भाग, बाजे चलिया, तुरंत आई। ओही ला कहै छी कनिया हे, हम आजकल तऽ आदमी सोनरवा के कह देलियै कि आके बस हम तोहर दुकान पे टपबो नहि। हाँ, आदमी कुछो करे ना तऽ दूगो आदमी के ले जाए साथ में, हाँ। तैयार के बात कऽ लेबे, कोनो चीज लाबे जाए ना। न तऽ आजकल की होइ गलती छै? हमरे नहि से तऽ हो गेलै, होइ छै जेना सबसे अहाँके बड़का जरे गलती हम गेल। केलियै या। हाँ। हे, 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 हे। बाप रे बाप, हे, हे, हे। चल पार्टनर। हमर पैसा पार्टनर, लेके भाग। छोड़ा, हमर पायल लेके भागल गेलै। पार्टनर। चली पीली। भाग रे। पकड़े ने देखे। रुपैआ लेके भागल गेलै। करी भाई, थाला के। चटनी चटनी बनबो। वापस। कर फुटा तर बा दाइ तोरा बाप के देलको या छोड़ ये मारू ना जाए तोरा जाए दे बा आ ना दीदी के पकड़ के रखू तो आय छोड़ हम छोड़ लागे छो तोरे लागी हमर घर ला पैसा कमा चोरी नु करे बोल के कर बेटा चुप कर चुप जल्दी बोल कत छोड़ बोल कल हम पैसा लेकर अच्छा बोल कथी लाई दुनू छोट बच्चा के मारै छै एना अहाँ सब ये ओहो छोट बच्चा अरे की भेल अहाँ दुनू के ई नहि भेल से पूछब दीदी समझलियै ई पर फुटवा सब हम सब चल रहल छली बैंक से पैसा छोड़ै ले आ ई ओहि गाछी में आइली जन हाइते गाछी क्रॉस करै छी दुनू के हम बतिया रहल छै आराम से हां एहि पर फुटवा लुक्कर सबके केकरो नहि देखलियै फटाक से ने लका बैग उतारलक आ लेके दौड़ाबे हयो लगा बुआ हयो बुआ चल ए सुनू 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 पकड़ के रख। मारियो ने अहाँ सब रुक रुक रुक, पूछे देखिए अरे छोट बच्चा से भो सकै छै गलतीए भेले होत लेकिन बौआ अहाँ सब कथी ला एना करै छियै आँय ई चोरी चपाटी छीना छोरी ई सब गलत बात छै ना आँय गलत बात छै ई सब ककरो चीज चोराबी ना अहाँ सबके अखन उमर या पढ़े लिखे के पढ़ू लिखू आँय आ एना जे ई गलती करै छियै ककरो चीज चोरा लै छियै आ ई बात जे अगर अहाँके पप्पा मम्मीके पता चलत कते मारि मारत आँय से पता यऽ कि नहि आ कते शर्मिंदाके बात छै आँय मम्मी ये पापा दीदी एकर माइया बाबू सिखायल होते चोरी करेला कमाई के त नाम ले है ने दोसर के कथी त लूट पटंग के लाया घर में बैठ के खाए समझलिए हाँ यौ अहाँ सबके इएह अथी छै ये कनिया हम तऽ कहै छी कि आइ काल्हि ई चोरी जे छै एकरा सबके लऽ कऽ यानी नशाके लऽ करबाबै छै आइ काल्हि गाँव घरमे देखबै गाँव घर की अहाँ एहन देखबै कतहु देखबै गाँव घरमे एते छोट छोट बच्चा रहै छै जकरा पढ़ै लिखैके टाइम रहै छै आ से बच्चा सब जे छै नशा करै छै गोली खाइ छै आ नशेरी गजेरी अरे जे जे शरीर स्वस्थ हवाके लिए छै ओहिमे जे छै गन्दगी फैलाबै छै वएह गन्दगी से से छै अनेको रङ्गके बीमारी होइ छै बुझलियै आ नशेके कारण जे छै एहन एहन करै छै कियाकि लक लागल रहै छै माय बाप पाइ नहि दै छै ताहिके कारण जे छै छीन छोड़ करै छै चल नी ए सुनू ई बात अहाँ सहिए कहै छी वएह सोचे समझे के चाही ने कि हम नशा नहि करबे हम खराब चीज नहि खेबै हमरा हानिकारक बौआ हुए ई सब बात गलत बात छै और आइ से जे छै अहाँ सब कान पकड़ू कि एहन गलती कखनो नहि करी अरे पढ़ू लिखू पढ़ लिख के माय बाप के नाम रोशन करू आँय आ ई सब चोरी चपाटी करे खराब बात छै बुझलियै ताहि चलते अहाँ आइ के बाद नहि चोरी चपाटी करब नहि ककरो चीज छीनब गलती मानि लिअ आँय कान पकड़ के गलती मांगू माफी मांगू माफी मांगू आइ से नहि ने करबै अहाँ सब आँय नहि करब आइ से। गलती हो गया देख लेलियै गोर लगे अच्छा और कोई बात नहीं कर अगर अहाँ पैसा लेके हम चल नाचा पानी के चक्कर में पाई कौड़ी नहीं चले तै के चक्कर में हम जब चोली के काम के लिए छीना चोरी के काम के लिए कोनो आइए नहीं हम जब बहुते दिन से हम जब यह काज करे छे ककरो घर से सामान चला के आनि के बेच दै छियै आ वएह पाइ लऽ के नाचा के चीज सब खरीद के आ के कऽ लै छै नाचा देखलियै देखलियै हम की देखू बाबा कहै छी चोरी करबै तऽ सब दिन चोरे बनि जेबै आ पढ़ाई लिखाई करबै तऽ पढ़ि लिख कऽ लोक बड़ा अपन नाम कैलक कलस्टर बनल वीडियो बनल कुछो बनल कमा के खैलक आ आ एना चोरी करबै तऽ आइ हम अहाँके खेटली आ काल्हि पकड़ तऽ कोई मारिए देत कोई कुछो करत ऐसे समझदारी वाला काम करू अरे समझलियै देखियौ सबसे बड़ा छै अगर एगो एगो गलती केलकै तऽ समझाबै वाला भी चाहिए अगर अहाँके सामाने छीन कऽ भगलै चोरा कऽ भगलै अहाँ जे छै ओकरा प्यार से समझैयौ जेनाकि मानि लिअ हमर बात समझिएलै आँय आ एना जे मारि पीट करबै अरे एहिमे जे छै नशाके बात छै जन जहने नशा करै छै ने तऽ आदमी अपने आपके आपा खो दै छै आगू ने पीछू देखै छै ने आदमी अपना अपनाके चिन्है छै ताहि चलते नशा पानी कखनो नहि करी आदमी बुझलियै सही बात कहलियै चाची कखनो हम नहि जब बहुते बड़का गलती कऽ देलियै पढ़ै के उम्र में हम नाचा पानी के लत लगा लेलियै तैसे आ ताहि के कारण नहि नाचा पानी जूते हेतै के कारण हम चोरी डकैती कऽ ले लगलियै बुझलियै अरे ई एहन काज गलती नहि बाल करैके बच्चा चाही। के न ई गलती होइ छै माय बाप के जहने बाल बच्चा पर से जे अहाँ अपन चाँकि हटा दिअ तऽ उ बाल बच्चा जे छै बिगड़ि जेबे करै छै ताहि चलते माय बाप के भी सोचबाक चाही कि हमर बाल बच्चा कतऽ जाइ छै ओकरा निगरानी करी ओकरा जे छै पढ़ै लिखै लए स्कूल पहुँचाबी स्कूल से लाबी यानी कि हमेशा चाँकि करबै तऽ उ बच्चा कखनो नहि आ जहने जे छै अहाँ माय बाप ओकरा बाल बच्चा पर से ध्यान हटा दियौ तऽ बाल बच्चा तऽ एक दिन करतै गलती तऽ दोसरा दिन करबे करतै चाची माफ कर दिया अहाँ जब हम आइ के बाद ठीक है ठीक है जाओ माँ बात बाप नहीं करबे। कनिया बाद एहन नहि चलू करब। अपन सब लिए काज खोजि नहि के करबै, कान पकड़े ठीक है जाइ छी दीदी चल दोस्त चल। तहन देख लेलियै दर्शक बंधु केहन केहन बाल बच्चा आइ काल्हि होइ छै। तऽ एहिमे जे छै बाल बच्चाके गलती नहि होइ छै, गलती जे छै गार्जियनके भी छै। गलती गार्जियनके गलती एहि चलते छै कि अगर गलती कऽ रहलै हन बच्चा आ ओकरा पर पर्दा डालि रहली हन तऽ ओ तऽ आओर बिगड़ि जायत। ताहि चलते अपनो सब बाल बच्चा पर निगरानी रखू, ताकि बाल बच्चाके छूट देबै तऽ ओ अहिना बिगड़ि जेतै जहिना जे छै चूना लालजी आ झूना लालजी बिगड़लखिन।